कविताक शीर्षक अछि शहीद। जिनगीक साँझ भऽ जेतै एतेक सबेर कहाँ छलैक ओकरा बुझल? ओ तऽ देश प्रेम आ गृहस्थाश्रमके गेठजोड़ करैत निमाहैत छल मातृभूमि आ जननी जन्मदाता संग जीवन संगिनीक लेल अपन फर्ज। पिता वात्सल्य स्नेह हृदयमे समेटने आ सटने ओ कहाँ जनैत छलाह जे जीवनक अन्तिम कालमे जाहि पूतक आशे मुखाग्नि मोक्षक बाट भेटत आ भेटक छल ओहि सपूतक ठठरी ओहि सपूतके ठठरी अपन कान चढ़ा बनि जयता ओ ओकर कर्मपूत। आँचर माइक तेज चुका दूधक मोल देल रक्षमे वसुधाक अपन प्राणक बलिदान। मुदा कहाँ पाओल थीर ममत्वमे डूबल मायक करेज। हिया पाथर करू, हिया पाथर करू कहब अत्यन्त सहज, मुदा आत्मसात करब ओतबा कठिन। ओह मेटाइत सेनुरक लाली, ओह मेटाइत सेनुरक लाली, हृदय विदारक चित्कार संग लहास चढ़बैत सोहागक लाल चूड़ी, अथाह अन्हार उजरल हारल जुआरी सन एकहि क्षणमे जिनगीक सर्वनाश होइत देखैत रहि गेल ओ। जीबैत लहास सन कोरामे बरख भरिक नेना आ कोखिमे लऽ शहीदक अंश कालक दंश। बहुत नीक, शहीदके समर्पित।